जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन राजनगर थाना में छी और बता दी कि रामपट्टी से एकटा युवक के 28 किलो गांजा संगे गिरफ्तार कयल जाइ छै और ई 1-2 किलो नहीं, अपने सब अंदाजा लगा सकै छियै जे 28 किलो गांजा मायने राखै छै। एक तरफ मुख्यमंत्री शराबबंदी के बात करै छथि और नशा मुक्त बिहार बना रहल छथि और दोसर तरफ आए दिन रोज एहन एहन खबर आबैत रहै छै, कतौ जहरीली शराबसँ मौत भऽ रहल छै, कतौ रोज शराब पकड़ा रहल छै, रोज एहन एहन गिरफ्तारी भऽ रहल छै। 28 किलो गांजा लऽ कऽ अगर खुलेआम केओ युवक रामपट्टी सन जगह पर पकड़ाइ छथि तऽ अपने सब अंदाजा लगा सकै छियै जे नशा मुक्त बिहार कतऽ बनि रहल छै या ई अभियान कतऽ काज कऽ रहल छै, मुख्यमंत्री की अभियान चला रहल छथि। तहन अगर एहि तरहक बात छै तऽ ई पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ इएह सब काज करै छियै? हम पढ़ै छी। तऽ ई केना पकड़ायल अहाँ सब? हँ, फँसायल गेल यऽ। अहाँके फँसायल गेल? जी। 28 किलो गाजा अहाँके पॉकेट में क्यों राखि देलक? पॉकेटमे नहि देत। अहाँ गाड़ी चढ़ै छियै, गाड़ीके पाछाँमे कतहु अहाँ पान खाइ छियै, गाड़ीके पाछाँमे डालि देत, अहाँ फँसबै कि कोन नहि? गाड़ी पर छलियै? ई हमरा घरके ऊपरमे केओ डालि देलक। घर सटले सटले घर सब छै गाँवमे, देखबे करै छियै। अहाँ नीचाँमे सुतबै, राति बिराति ऊपरमे केओ डालि कऽ की कऽ देलक से अहाँ बुझबै नहि बुझबै। अगर से रहितै तऽ हम भागि जैतहुँ। हम सामनामे किया सीधा ठाढ़ भऽ गेलहुँ कि हमरा ई बात पतो नहि छलै कि ई ऊपरमे हमर सामान राखल गेल यऽ। हम डायरेक्टे, सर एलखिन, गौर खोललखिन, हम डायरेक्टे ठाढ़ भऽ गेलियै, की बात छै सर? सर कहलथि कि हम तलाशी करब। कहलियै, लिअ तलाशी सर। सर तलाशी लेलथि तऽ ऊपरसँ 28 किलो गाजा केओ आबि कऽ अहाँके घर में राखि देलक, अहाँके पता नहि चलल? अहाँसँ दू मंजिल घर छै, अहाँ नीचाँमे सुतै छियै, ऊपरमे के की कऽ लेलक अहाँ बुझबै नहि बुझबै। देख सकै छी अपने सब जे युवक ई कहि रहल छथि जे हमरा फँसायल गेलै, लेकिन 28 किलो गाजा पहिले कहि रहल छथि जे केओ गाड़ी पर राखि देलकै, फेर घर पर आबी इएह जनथिन और ई प्रशासन के काज छै। जतऽ एक तरफ मुख्यमंत्री नशा के मामला में जीरो टॉलरेंस पर बात करै छथि और लेकिन दोसर तरफ अगर देखल जाय तऽ बिहार में आए दिन रोज कतौ शराब, कतौ जहरीली शराबसँ मौत, कतौ फेर एहि तरहक गांजा पकड़ाइ छै तऽ कतौ किछु। तऽ हमसब ई देख सकै छियै जे मुख्यमंत्री बात जरूर करै छथि, लेकिन पुलिस प्रशासनो लए ई चीज एकटा आब गलाके हड्डी जकाँ बनि गेलनि हेँ जे नशामुक्त बिहारके साबित करऽ लए जाहि तरहक कश्मकश हुनका सबके करऽ पड़ि रहल छनि जमीन पर, कियाकि जमीनी हकीकत किछु आओर छै आओर पेपर पर जे दावा छै से किछु आओर छै। नशामुक्त बिहार पेपर पर जरूर बनि गेलै, लेकिन जमीनी हकीकत इएह छै। खासकर अगर एहि केसके बात करी तऽ राजनगर थानाके जे एहिमे रोल रहलनि हेँ से काबिले तारीफ छै, कियाकि रमपट्टी सन जगह पर 28 किलो गांजा पकड़ेनाइ और एहिमे जे एतुका SHO छथि अरविंद कुमार, हुनकर निगरानीमे एहि चीजके कयल गेलनि हेँ और हुनकर निगरानीमे टीम जाकऽ ओतऽ जाँच केलकै और एहि तरहसँ 28 किलो गांजाके बरामदी होइ छै। और एतबे नहि, जखन ओ बेनीपट्टीमे छलथि तखनो 20 किलोके आसपास गांजा ओतऽसँ बरामद केने रहथि। हँ, लेकिन ई जरूर छै कि अपना एहिठाम जे छै एहि तरहक गांजाके जे तस्करीके एतेक भारी मात्रामे, 28 किलो मतलब अपना आपमे एकटा मायने राखै छै। 28 किलो गांजा कतहु ककरो घर पर सँ भेटनाइ ई बहुत बड़का बात छै। और एहि तरहक गांजाके जे तस्करीके जे बरामदी छै, जे कयल गेलै, जे पुलिस द्वारा काज कयल गेलै, से एहि लगभगमे एहि आसपासमे कतहु एहि तरहक खबर नहि भेटल छलै। ई बहुत नीक बात छै जे एहिमे राजनगर थानाके जे तत्परता छलनि से बहुत सक्षम रूपे देखल गेलैए। आओर SHO सँ सेहो हमरा सबके ऑफ कैमरा बात भेल जे ओसब बहुत पूरा टीम लऽ कऽ गेल छलथि आओर लगभग 1.5 घंटाके कश्मकशके बाद ओ घर खोलायल गेलै। ताहिके बाद ओसब अन्दर गेलथि आओर ओकर एकटा जे भाय छलै से छत पर से कूदि सेहो गेलै, ओकर टांग तांग सेहो टूटलैए। लेकिन बात अगर युवा पीढ़ीके करी तऽ बेसी जे एहि तरहक काज छै ताहिमे सम्मिलित युवा पीढ़िए नजर आबै छथिन, जिनका सबके पढ़ऽ लिखऽके उमर छनि आओर पढ़ल लिखल छथि, ताहिके बावजूद एहि तरहक चीजमे जे छै से हिनका सबके संलिप्तता नजर आबै छनि। तऽ हमरा सब संगे एना बनल रहू। दोसर एतुका मिथिलासँ जुड़ल खबर लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, राजनगर थाना, मधुबनी। Perfection IAS, UPSC for BPSC foundation classes के लिए समर्पित संस्थान। यहाँ आपको UPSC selected and interview appeared faculties द्वारा गाइड किया जाता है। Separate batches for Hindi and English medium। 65वीं और 64वीं बीपीएससी एग्जाम में 69 और 107 रिजल्ट्स हासिल किया है परफेक्शन आईएएस टीम ने। परफेक्शन आईएएस, कुमार टार, बोरिंग रोड, पटना।